बाजार लागि गेलै यार। अच्छा लऽ जाइ छी। फुआ, ये फुआ रुक ना। फुआ, बेसी नहि हमरा वजह से कहि दै छी तो कोई नहीं छै, जो निकल। ये हम छियौ तोरा अथी, तोर भतीजा। कोई भतीजा नहीं है हमरा। बाप केहन कुकरम केलको, फेर तो एले है हमरा पोल्हावाला। मरि गेलो तोहर जीती जो। फुआ, गोर लग छै, ये एते कठोर नहीं बन। देखी, हम अभी तक बिलट गेल छियै। बिलट गेले, कुछो भेले, बाप तऽ हमरा डुबाइए देलक। ए अब तो अबै छ रिलेशन जोड़ला रा, हम नहि चिन्है छियौ तोरा बौआ, निकलि जो। फुआ है, सुन ना, लास्ट उपाय तू ही छले। फुआ, गोर लग छियौ हम तोरा आन। ए जब आन बिरान बजैया रे, फेर तो अयले है हमरा चूना लगवाला। हम जानै छियौ, हम नहि आब मानबू। जतबे कहै छौ ओतबे बात बुझ। हमरा घरमे जगह नहि है, हमरा खेबा खोरचा नहि है, जा। नहीं तो हम जहर खा के मर जेबो तोरे घरे हम। बेसी हमरा हिरिंग भीरिंग नहि देख। देख, तोहर बाप विश्वासघात कयने हो हमरासँ, तो बापे सन के लक्षण होतौ तोरो। यदि हमरा घरमे रहबे तऽ हम जे कहबौ तेना तोरा चलऽ पड़तौ, तब घरमे जगह देबौ, नहि तऽ नहि। हाँ, तू जे कहबे से हम करबो, जे कहबे से करबो, तोर सेवा करबो। आई हम काम काज करबै, हमरा रह दे। बाइक घुमा ल, चल बाजार। बाजार जाइ छी। माफ कऽ देली हमरा। हाँ, जो ना। कथी करू, खूने तऽ है। कतबो गर्दन कटला तैयो भाई भौजाई लोग के बिसराई है। देख, ये क्यों बात कहै छौ बौआ, बाप जकाँ कहियो नहि बनी। चल। हाँ, भरोसा तू कर, देखिए हम बढ़िया आदमी बनि जेबो। भरोसा तोरा पर। हमरा बेवकूफ बुझै छी? हाँ, हमर पैसा फंसा। तू हिम्मत केना केले हमरा ठका के? हाँ? नकली जमीन के नकली लाल पूरा हमरा से चिल्ला नहीं, फूला देवे छियौ। केहन केहन के तो पैसा वसूल लै छियौ, आ तू कोन खेत के गाजर छे रे? कथी भेलो? चुप छोड़ ना। बाद में मर उर जेतौ, ओते मारै छी तऽ बाद में अपने फंसबे। फंसबै हम, फंसबै। एकरा हम नहि छोड़बै। गलती आय, आय, हमरा ठके के हिम्मत केले? आय, एहन सजाय तोरा देबो ना, पूरा गांव के लोग देखतै फूलो देवी के ठके के नतीजा की होइयो। माय, छोड़ दे ना, बुझ गेल। ओहने तऽ छोड़े वाला नहि छियै। एकरा जे एना छोड़ि देबै तऽ भरि गांव के लोग हमरा हला हलुक समझ लेतो, हमरा हंसतो हमरा पर, बुझली ही? खोले एकरा, 5 साल तक गुलाम बना के रखबो, कुत्ता जकाँ हाल करबो एकरा, तभी जनते के हमरा से पंगा लिए के नतीजा। खोल बेटी। बाप रे बाप, हम तऽ बर्बाद भऽ गेलियै। भगवान, हम तऽ लुटि गेली सोझे। सारा संपत्ति गिरवी राखि कऽ भैंसीके फार्म खोली, ओहोमे हमरा घटे पर घटे जा रहल है। अब की करू, हमरा कुछ फुरा नहि रहल है, कुछ समझ में नहीं आँय? आब तोरा कथी भेलौ? एक परेशानी में हम थीते छी आ दोसर तू हमरा परेशान कर लाग। तू तो स्कूल में पाइए नहीं तीरी छा, निकाल देलकी स्कूल से, नहीं पढ़ा देलकी। मास्टर के कनिको दिमाग नहीं है। कहन छलियै 5-6 महीना के वेतन हम एके बेर दऽ देबै, तऽ निकालि देलकौ। मास्टर कह दिए तोर बाप पाइए नहीं तीरी हो। निकालि देलकौ ने, जो चुपचाप बैग घर में धऽ दही आ पढ़ाई लिखाई के छोड़ि दही। आ तू जे है से भैंसी और के देखी। अहू मास्टरबा के हमरा पर इतना विश्वासे नहीं बुझाइ, पाइ देत कि नहीं देत। आ हम की करू से हमरा कुछ फुरेबे नहीं करी। आइ कथी भेल ग से ओकरा ओना डांटलियै यऽ? कहाँ कुछो कहलियै यऽ? कहलियै तऽ पढ़ाई तढ़ाई छोड़ि देले। देखै ने छियै कते परेशानी में हम छियै। कैला पढ़ाई छोड़ती, कहू तऽ? यहाँ अपना जगह बनबऽ चाहै छी ओकरो। अहाँ तऽ घर के बारे में नहि कुछो सोचबे नहि करै छी। अहीं खाली सोचि दै छी, हम नहि सोचै छी तऽ। हाँ तऽ कथी अहाँके कोनो काम लगल? खेत पथार घर घरारी सब गिरवी राखि के आइ चुपचाप बैठल छी। माई के बात पर चलतो त एना नहीं होतो तोरा। हाँ, लोक एगो भैंस पोसै है से कुछो कर ही नहीं सकै। है आ यहाँ दस दस टा भैंस पोस के आ बड़का व्यापारी बनऽ चलल छी। रे, हम तऽ सोचलियै निम्मन आ भऽ गेलै खराब तऽ हम की करियौ ओहिमे? हमर बात कान खोल के सुनू, कोनो दलाल के मंगवा के पूरा फार्म बेचवा दियौ। लिअ ठीक है, अहाँके विचार वएह है तऽ हम एकरा पूरे फार्म के हम बेच दै छी। बाप रे, हमरा तऽ कुछो नहीं फुराए, एक घर के टेंशन आ एक बैंक वाला सब हमरा परेशान परेशान कऽ के धऽ दे। यहाँ के नहीं कुछो नहीं है, दिमाग नहीं है ओकर, अथी अक्कल नहीं है। ठीक है, हमरा दिमाग नहीं अहीं के है कि ने, तऽ बेच दियौ ने। हम कहाँ कहै छी नहि कैला, हम कहबै जे हमर बात नहि केलक, जाउ जे मन है से करू ग। हम जे कोनो नीक बात कहै छियै तऽ सोझे दिक दिका के लगै। खैर देखै छियै, आब टोल जाबे घूमबै नहि ताबे माल जाल थोड़ी मिलतै। मरसिबा बुआ हो। हाँ काका, कह ना। बड़ा कुकरियाल रहै छ, की बात? कथी कहिया, भगवान दुखे तेहन देलन ने जे कुछ फुराबे नहि करी। हमरा कुछ समझ में नहीं आबे कि की करू की नहीं करू। भेलो कथी से हौ? घर घरारी सब बंधक राखि कऽ अच्छा भैंसी के फार्म खोलली हाँ आ ओहिमे कोन बीमारी एलै कोन नहि एलै, 4 गो भैंसी मरि गेलै। ये बड़ी जुलुम वाला बात। तो 10 गो जे भैंसिया बचल है ने, हमर विचार भेल ग जे फार्म सहिते जे है ने, गोर लगै छै काका, कतहु हमरा बेचबा दे। ए, बेचबा ह? हाँ। गदरी के तऽ से बात तोरा पहिले बजऽ पड़ै छै ने। दामो दाम बिका जेतै ने, हमर कल्याण भऽ जायत। तऽ ओना बेसी नहि बुझलह, हमरा 12 लाख रुपया दिया दे, बेच दे। नहि पटै वाला छलै, हम चल। सुन ने काका, छोड़, 12 के छोड़ दे बुझलह, 10 कम से कम दे। है मरते कहीं के, 10 आ 12 धरे छ। एहि 10टा भैंस के के ओते पाइ देतौ? हमरा बुद्धि नहि हेतौ, जा दोसर के खोजि लिअ। हौ काका सुन ने, कैला ओते हड़बड़ायल छ? हम 10 कहलियै, एक बेर तू कह कते कहै छ। हम कहिया निठाही? हाँ कह। 7.5 लाख भेलै, ले मंजूर छ तऽ कह, नहि तऽ हम चल लियौ। 7 लाख काका बहुते कम भऽ गेलै। आब की करियै हम? ले ठीक है, जा तोरा जएह इच्छा सएह कर, जा ने, हम जे कहले से भऽ गेलै। पक्का ने? हाँ भऽ गेलै, जा। चल ल। भगवान हमरा जान बचल, हे भगवान। एहिमे हमर फायदा कथी होतै हैं? से तोर बात सुनी हम। बेचा देबह ने? हाँ। तऽ 10-20 हजार तोरो बचत। बेचा देबी तऽ? हाँ, खाली तू बेचा दे बस। हाँ, सुना, बेचा तऽ देबो हम। हाँ। हो केहन केहन बिजनेस हम ठा करवा देली कते आदमी के। तू व्यापारी छ? ए बड़का दलाल, लेकिन केओ सुने नहीं, हम तड़का दलाल छी बुझला। लेकिन 20 हजार पर नहीं मानबो हम, कम से कम एकटा मिलके चाही हमरा। नहीं नहीं नहीं, बाप रे दादा दादा। हम जाइ छी। बात सुन। 1 लाख। तो 10 लाख रुपया में बेचबा पड़ता। 10 लाख में? हाँ, 10 लाख निठाई। हम भी बचा देबो। देखी तऽ केना खुटी खुटी कह देलकै या ई सरसों का साग ने बेटा के करेजी तोड़े जाई रे, पूरा सरसों साग तोड़ ले जाई गेला, खुटी खुटी कह देलकै या। सब दिन तू एते में रह जेबे की? खेते पथार में सागे में गाड़िए पर हम रह जेबे? कथी कहै छी? एकटा बढ़िया मौका आयल है दुनिया दुनिया ने बैठ कहै छी तोरा। कथी है रे? सुन न पहिले, बैस जा या बैस न तू। कथी कहै छै? एकटा बात कह तऽ, तू कते साल से खेती करै छी, कह तऽ। कह न तो, कथी कह चाहै छै? कहियो सुनली या जे खेती पाती कभी केओ करोड़पति लखपति बनली है? से तऽ नहीं होई। हाँ तऽ से नहीं होई है, एकटा बढ़िया मौका आयल है बुझले ना। कथी रे? एगो फार्म है बुझले, फार्म के दाम होती लगभग जे 25 लाख रुपया, लेकिन ओकरा मजबूरी है से 10 लाख में दे रहा। ताहि दुआरे तोरा कहै छी, ई बिजनेस स्टार्ट कर, फार्म फार्म खरीद ले आ बिजनेस स्टार्ट कर आ तब देखी तोहर उन्नति प्रगति। रे छाड़ा, तो बात नहीं बुझै छै, हमरा लगमे ढौआ कौड़ी कतऽसँ आयत? गे तोरा ना ढोआ ताहि दुआरे तोरा कहै छियौ, नहीं तऽ हमरा जे पैसा रहिती ना, ई बात तोरा कहबो नहीं करतियो, हम अपने दाव मारि देतियै। ये टाटी वाला के दिमागे नहीं है। हमरा लगमे खेत पथार है, बेटा जे ढौआ पठबै हेतै, ढौआसँ घर दुआर चलबै छी। ओना पैसा 10 लाख रुपैआ कतऽसँ औतै? गे फुआ, बुद्धि किनका लगा, खेत पथारू ना केना बेच दही आ ऊ पैसा बिजनेस में लगा, तब देखी तोर प्रगति की होई है। नहीं रे, हमरा बड़े डर होइए, वो खेत पथार हम बेच देब तऽ फेर बिजनेस हमरा की होत नहीं होत, टेंशन। तू जाहि खेत पथार के बात कर छे ना, ऊ कुछो ना है। ई बिजनेस में जे मुनाफा होए लगतौ तऽ एहन तो 10 गुना खरीद लेबे। तैयो हमरा डर लगैए, कुछो एम्हर उम्हर भऽ गेलै तऽ हम कतहु के नहि रहि जायत। हमरा पर भरोसा कर। देखी, हम पढ़ल लिखल आदमी छी, ई बिजनेस के बारे में पूरा जानै छियै कि तते ने प्रॉफिट होय में ना, से हमरा से बुझल है ना। देख भतीजा, तोरा पर विश्वास कऽ के हम ई काज करऽ ला तैयार छी, लेकिन तो बढ़िआँसँ काम करबे ना तऽ हम कहुना कोनो उपाय कऽ के हम 10 लाख रुपया दऽ देब। बस मात्र तो पैसा के उपाय कर दे आ बाद बाकी सब चीज हमरा पर छोड़ दे। देखी एहि बिजनेस के हम केना गाड़ी बढ़ाबै छियै ओ हमरा हाथ में। तब रहते जे संपत्ति किनबे ने नया नया खेत सब, हाँ। तऽ नाम रखबे दीदी भतीजा के संयुक्त खेत। एकटा बात कह दै छी फुआ, तोरा आब खेती पथारी में काम नहीं करऽ पड़तौ। आ फार्मो जे किनबी ना तो मलकाइन जी खाली कुर्सी लगा के बैसल रहिए गे, नौकर रहतो तोरा अंडर में, बुझले ना बात? सही बात कहै छै। बस चल आब देखी, आब गरीबी वाला जिंदगी छोड़ दे, आब अमीर वाला सपना देख। फुआ देखी भविष्य देख, ओतऽ देख, देखी तोहर शहर में बड़का कोठा के घर, तोरा पछाड़ी नौकर चाकर एकदम पछा पड़ल हो, चारि चक्का पर तो जा रहल छै आ तोहर पूरा शरीर सोने से भरल। अरे बौआ चल हम बिजनेस करबो, हम जेना होते तेना हम पैसा के जोगाड़ करै छी। चल फुआ, तू कहै छली हमर नालायक ना, देखी ई तोहर भतीजा की करतो से। अरे हमर भतीजा छै। हाँ। तो किछु से किछु कऽ सकै छै।